बाबू। बउआ। की कहा न? देख, हम जा रहली हन सोनपुर मेला, बुझला कि नहीं? हाँ। आ घर के जिम्मेवारी सब तोरा दऽ रहली हन। कथी लए चिंता करै छ? कतौ जाइ छ, जा न शुभ शुभ से, हम सबटा घर के सम्हारि लेबै। देखै छी, ठाठ में कतेको बड़का भुरकी कऽ देलकै हन, छाड़ा सब यहाँ में कूद जाइ है। कपड़ा टांगि देबै हौ बाबू। हाँ। हाँ। ओहर लगा दी हन बउआ। हाँ चाचा। एकरा जे संगे तू रही है। ई हमर है। दोस्त है, कल रात के हमरे नंग सुतते ई। हाँ बउआ। हमरा समझ नहीं आबि रहल है कि तू एकाएक प्लान केना बना लेलक सोनपुर जायके। रे, तू बात नहीं बुझै छी। की भेलै से? सोनपुर के मेला एते नामी गामी मेला है हाँ। जहाँ पर के जे है वर्णन नहीं कयल जेतै, बुझलिही कि नहीं? आ जितना लोग वर्णन करते उतना कमे बुझेतै। ओ मतलब बहुते भयंकर मेला लागे है। हाँ, जानै छी ओतऽ पर की की बिकाइ है? कथी सब हो? रे, ओतऽ पर जे हाथी, घोड़ा, कुत्ता, बिलाइ, तोता, मैना, हिंग से लऽ कऽ हरेक तक बिकाइ है। जे चाहबीही से तोरा भेटतौ ओहि मेला मे। तो तू ओतऽ की करे ला जवाब झूठो के आँय? ओतऽ एहि दुआरे हम जा रहलियौ हन जे जिंदगी भर के जे कमाई हम ओरिया कऽ धेने छियै। ओ घूमे के मन करे है? हाँ हाँ, ओहि पैसा से हम चाहै छी एकटा दुधारू भैंसी खरीद कऽ लेबै। आ गाय तऽ हेबे, तऽ भैंस लऽ के की फायदा? छोड़ ने, ओ कनिके दूध दै है, ताहि दुआरे ओकरा हटा भैंसी लेबै दुधारू आ ओ। दुनू बाप बेटा मिल कऽ साँझ भिनसर 2-2 लीटर के पियब दूध। ओ बेचबो करबे ना? हाँ। ए, तब तऽ सोच बढ़िया केला तू तऽ बाबू। हाँ। हाँ। ताहि दुआरे तू जे है पूरा जिम्मेवारी घर बार के तू रखी है। नहीं नहीं, एहि के चिंता फिक्र छोड़ दो। तू जतऽ जाइ छ मन लगा के जा, उएह पर ध्यान दिअ, भैंसिए पर। किया किया घर में चोरो घुस जाए है, देखी टाट फाड़ने है। आइ टाट ला चिंता नहीं करा ना, आइ कपड़ा बांधि देबै हौ। कपड़ा बांधि के रखी है ढोंगलवा। हाँ चाचा। हमरा बउआ के संगे तू रहिया रात के सुतल। हाँ, रात के हमरे नंग सुतते ही नहीं रह दोस्त। हाँ। हाँ। ठीक है, गेटे पर रहिया, कुत्तो घुस जाए है। हाँ। लेट होई, हम जा रहलियौ हन। बाबू। हाँ बउआ। हमरा गाय मारते से घर बाहर करे में। ई धेने रहतै ओकर अथी मुकारी। ई? हाँ। मुखारी पकड़ आ तू के। डंटा देखै है। ओ। तोरा नहीं मारतौ। हे, से बात छै ना। चलै छियौ, लेट ठीक है। भऽ रहलै हन। ओरिया के जइया, कहलिया की? हाँ। पाइ राखने छक न? पूरा जे है रुपैया के गोलिया के रबर मारने रहियो। एतऽ पर उ गजिया लंग धेने छियै। अहे। तार लग। ट्रेन में बैसियो तऽ ध्यान देने रहियो, खाली पैसा पर छुएत रहियो से है कि नहीं। ठीक है। किया तऽ घड़ी घड़ी ओकरा टोटो के देखबै। हाँ, ट्रेन में बहुते चोर रहे न हौ। पॉकेट मार। हाँ। केकरो बैठे नहीं देबै अपना अहे। लग में। खाए पिए में नहीं अथी करियो कमी। ठीक है। कंजूसी नहीं करे लगिया, तू बहुते कंजूसी करे लगे छ रास्ता चूड़ा पे। गुड़ लऽ लेलियै हम, वएह फंके जेबै। आ खरीदो के खैया हौ। ठीक है। जा। जाइ छियै। गोर लगै छियै तऽ। खुश रह बउआ। हाँ। खुश रह। अरे ढोंगलवा। हाँ। गोर लगले ना? गोर लागै छै चाचा। ए? गोर लागै छियै। अच्छा, खुश रह, खुश रह बउआ। ओरिया के जइया बाबू। जाइ छियै। देखिए हमर बाबू जाय सुन, हमरो ला कुछ लऽ लिह। हाँ रे, तोरा ला फोफी ने ने एबौ। नीक चीज लऽ लिया हो। हाँ। हाँ। देखियौ माथा पर भारी जेना बुझाइ है। आउ बाबू। की? ई किया पहिर लेलक तू? भाई रे बाप रे, तोरा बुझल नहीं है युग जमाना केहन है। जखने रोड पर टहलबी कि मोटरसाइकिल वाला धड़क नहीं में दे है धक्का। तो हाँ। तू तो ट्रेन से जब तो मोटरसाइकिल वाला किया धक्का तोरा मारता? उ तो टेम्पू पकड़बाक चट्टी पर। अरे तो ट्रेन में जब तक रहबै तब तक ना, आ ओतऽ से स्टेशन पर से उतारि देतै तऽ फेर तऽ बैठे पड़तै ने टेम्पू में जाकऽ। तो टेम्पू में कथी के दुर्घटना हेतै झूठो के तू? बता था, 2 किलोमीटर पैदल चली तऽ हेलमेट लगा ली। तू चाहे छा कि बाप के ब्रेन हैमरेज भऽ जाय? नहीं हो बाबू, नहीं नहीं नहीं। जब शुभ शुभ तक से जा। उमर है तब तक जे चाहे छी संभाल कर रखी। हाँ हाँ, शुभ शुभ से जा। मनुष्य बहुत कष्ट से जन्म ले है धरती पर। जा रहलियन बउआ। हाँ जाय, ओरिया के जइह। ठीक है, बाय बाय। अरे बाय बाय, गोर लगै छियै। ठीक से जया चाचा। ए देखी ढोंगलवा। हाँ। चलि गेलै हमर बाबू सोनपुर। हाँ। आ भैंसी आनते दूधगर वाला बहुते। चल बैठ बैठ। हे कहि देलक की तू अपनो घर में कह दिए कि भैंसी आनते तऽ दूध तोरो देबो की। ओ तऽ कहि देलियै। हाँ। कहलियै की की ये घर तोरा अकेला रह, शादी उदी कऽ लेबी तब ने ठीक रहतौ। अरे छाड़ा, उएह तऽ प्लान बनबै, प्लान बनबै लए चाहलियै तऽ बाबू एकाएक सोनपुर के टिकट बना लेने छलै। हम लड़की देखने छियै अहाँ लेल। हमरा लेल? हाँ। अच्छा देखिए, हम बाबू आबै ने हाँ। तऽ हम बाबू के कहबै से हमरा बियाह करवा दे आप। कोयलिया आती है, कोयलिया आती है। ए चाचा, ए चाचा। आय। कोयलिया आती नहीं है, कोयलिया गाती है। अरे कोयलिया आती है चाहे जाती है, पहले ये बताओ कि हमरा यहाँ चाचा किया कहली? आप हमसे जेठ है तो आपको चाचा ना कहेगा, हम आपसे छोट है ना। अरे मैं बहुत छोटा, जेठ के बात नहीं है। अहाँ हमार बाऊ छी, हम अहाँ के से भेली आइ से जे लेकिन उम्र में आप जेठ लगते हैं ना। बोलू ना उम्र के बात। अच्छा, हम चाचा कहेंगे तो आपको कोनो प्रॉब्लम है का? देखियौ तऽ गाँव घर के लोग की कहतै? हम अपना से आगे भाइये कहेगा तो कोनो के की बिगड़ेगा की? ई ई ई बात सेटलमेंट नहीं है। चाचा कहना है से बिसरि जाओ, बुझली? आ हमरा से कहू आ हम अहाँ के बाऊ कहब। ठीक है से। हे हे। चलिए ना। बाऊ, चलू। से। हाँ बाऊ। आपके घर में और कौन कौन रहता है? हे हे, एगो हम रहता है। हाँ। आ एगो हमर छौड़ा रहता है डेढ़ बीतना। अच्छा, अब वो धोछी नहीं ना है आपकी वो? ओकरा तऽ चाची? मरला। चाची नहीं ना है घर में? वो वो ओकरा मरला तऽ बहुते दिन भऽ गेलै। हाँ। ही। चाचा की चाची मर गई है की? बाद में पुलिस वाला उठा कऽ आ ओकरा डीवी में इसमी कथी कहै है, जिसमी इसमी में भर्ती कऽ देलकै। मरला के बाद? हाँ। ना, मरला के बाद तो पोस्टमार्टम होता है। कथी कहै जिसमी इसमी जाति सब होइ है। हाँ, पोस्टमार्टम। से पोस्टमार्टम सब जाके हॉस्पिटल के नाम है। ना ना। जी हाँ, डीएमसीएच, डीएमसीएच। डीएमसीएच हॉस्पिटल है। अहाँ ओतै पर भर्ती कऽ तो वहाँ देलकै। जिंदा आदमी ले जाता है चाचा? मरला के आउ आउ, आबि गेली हमर घर। अरे धमला, अब के छा हौ? कौना छा रे? अब के छा? नहीं हो, हमर बाबू गेल है तना तो सोनपुर गेल है मेला देखे। क्या ले जा ना। जा। आइ नहीं जेते भंडारा में हमर बाबू, जा। अरे बता छा रे, रे हम छियौ तोहर बाबू घरमा। अरे ढोंगला। हाँ। अरे कनी एहि बुढ़वा के समझा दी रे। हाय चाचा गेले सोनपुर मेला। हे बता छा रे ढोंगलवा, हमरा नहि तू चिन्है छे। चाचा, कथी आप कहल? किसके घर में ढुक गया है? घरमा काका हम ही न छियौ। बाबू हो। हाँ। अच्छा चाचा, ई गेल हो। हे, खुशी रह बाबा, गोर लागै खुशी छै, रह। गोर लागै। तुम तुम जी। बाबू, ई कपड़ा केहन पहिर लेलक हौ? हे, हे, अरे सोनपुर के जब मेला में गेलियै तऽ ओतऽ तऽ सब कुछ ने बिकाइ है, ताहि दुआरे सब चीज खरीद लेलियै। बाबू हो, ई के है मोगी? ये माँ ये माँ माँ चाचा मुँह के घुमा देबौ उधर। मौगी किया कहली रे? ये किया भाई। कहली? हो ये भैंसी है। भैंसी करे किया कथी ला? ये दोनों कौन है? ए? ये दोनों कौन है? यह ना हमर बेटा भेलै ननकिरबा छौड़ा डरबित ना, बुझलियै? आ ई ढोंगल बा ओकर दोस्त है। लेकिन वो तो आपको चिन्ह नहीं रहा है। के कपड़ा सब चेंज केने छियै ना, आ देखै छियै टोपी तें दुआरे नहि पहचानै है। अरे बाबू, ई मौगी के हेतै यौ? तू नहि बतेलक अखन तक। हम छियौ बपैया, ई फेर मौगी कहै है चोटिया देबौ हम। तो हम ओकरा की करियै? तऽ मौगी नहि कहै तऽ मर्दाबा कहियै? कहियै। हमको दीदी बोला ना। जिंदगी में पहली बार हम नीक काज केली हन जब भैंसी नहीं खरीद कऽ आ ई गोरकी जे है महिला से हम बियाह कऽ लेली। आ ई हमर भेलै बौ आ हम भेलियै एकर से आ ड्रीम लागि लेबै। देखियौ कथी लए कोना छै रे? चाचा, ये चाचा। आँय? सुनिए ना, उसको 2 रुपया दीजिए, जाके उसको दाल लगा के खाए। पगला देली हन। बड़ी बड़ी चाचा किया कहै छी हमरा? इज्जत से ना लू, हम अहाँके साथी आ हम अहाँ हमर बौ। गलती से मिस्टेक हो जाता है ना। हाँ श्याम जी। हाँ बाबूजी। उसको चुप कीजिए ना। बोल ना रे, बोल ना, कथी ना सुनै छै? तू जे मौगी के बियाह सोचाला ओकरा तऽ हम पिछले बेर हम बियाह केने छलियै आ 5 दिन ओतै रहल छलियै। रे बतहा, ई कथी तू बजै छै रे? ई तू कथी बजै छै? ए? एकरा नसीब होतौ रे, नसीब होतौ एहन चीज। तू नहि देने छला ट्यूशन में फीस जमा करे ला पाइ। हाँ। तो उ पाइ हम मास्टर के नहीं देलिए, चलि गेलिए दोस्त के साथे ओतऽ सोनपुर। अकर चाय के दुकान छलै। कहाँ पर, कहाँ पर चाय के दुकान छलै? सोनपुर के मेला में मुँहे पर अकर दुकान छलै। आहि रे बा, वएह चाय दुकान पर तऽ हमहूँ चाय पीली रे। हाँ, तऽ ई बैसल छलै ने, तऽ हम दुनू ढंगला चाय पी लियै, एकरा से हंसी मजाक करैत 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 बियाह कऽ लेलियै। अरे बाप, एहिके मतलब जे हम थारी जे खरीद लियै ओकरा तऽ पहिले से पूछे ने छै। हे, उठ, उठ, उठ तऽ खड़ा हो। हम भैया सुनिए ने बतेला के जे बियाह दुरागमन भेल है ये। साला मारता खाउ छी। हे, बियाह आ दुरागमन, चाचा कुछो से कुछो बोलते हैं आप। तू कहली कहती ही ना कि हमरा बियाह भेल है मर्दावा से। ना तो सुनिए ना, हमरा सबके ना बियाह ना होता है आ ना दुरागमन होता है। हाँ। आ ना गौना होता है। तो कथी होता है? आ किया छोड़ दिया है छोड़ा के? की दिक्कत है? तो छोड़ेंगे ना तो कि मुड़ी पर में घूमेंगे? कुछो से कुछो बोलते हैं आप चाचा। तो किया छोड़ डालिए? एकरे से पता ना वही रही। तो हम लोग का पेशा है, जिसके पास आज आपको चचा बना लिया है। हाँ। चचा को सै बना लिया है, पैसा दिए हैं तब ना। आ उसके बाद ये छौड़ा को 5 दिन रखे थे ना। हाँ। 5 दिन के लिए गया था तो इससे 7000 रुपया ठगे थे। माय के माय। हमको कोई पैसा देगा ना चाचा, हे। तो हम बाबू के बना लेंगे थोड़ा देर के लिए पिया जी। देखियौ, देखियौ, ई हम केहन गलती कऽ रहल छली। निकलू अखनी घर से बाहर, निकलू, घर में नहि ए घुसै छै। चाचा, ऐसा कैसे चल जाएगा? पैसा लाइए ना तब ना जाएगा। पैसा? सोन बाबू। लाए हैं। हाँ बाबा। अब लऽ आयल चल तऽ हमरा से बियाह करा दे ना। अरे बा, तोरा से बियाह करा दिया? हाँ। रे पेशा वाली ऐसे नहि तू देखै छी, जब तक पाइ देबही तखने तक ई रहतै। अरे तोरा पाई साथ लाइए में। ना चाचा। कथी? पाई लाइए, पाई। पाइ कतऽ से? चलू ना। पाई भोग लाइए पाई। ना कोनो भोग भेलै, ना कोनो विलास भेलै, आ यहाँ गिलास मंगै छी। तो हम जाउ यहाँ से। सोनपुर से उठा के क्यों लाया? अखन तक हम कितने के चाय बेच लिया रहता। जाओ तुम सोहर के मुंह से, नहीं तो लाठी घुमा के घुटना तोड़ देगा। कैसे कैसे तोड़ देगा? ए? हाँ? तोड़ेगा तो ठोट में हाथ लगा के पटक ना देगा। अरे बाप। पहला ये तो बाप के थोड़ी धरल का रे। हाँ? ठीक करे आ तोरा, ठीक केलका। तोरा कहने सुनो। छला भैंसी आने ला। हम जाते हैं। हाँ। हमारे चाय के दुकान देखा है ना, मुहार पर जो है? हाँ हाँ। ये मेरा चाय का दुकान। हाँ, मुँह पर है। तो ये चाचा, हमार पैसा पहुंचा दीजिएगा ना तो जहिया सोनपुर में भेंट होइएगा ना, उस दिन गे बना देंगे, ठीक ना? हे, मुंह के फुला देब, नहीं तो गिरबाना में हाथ दऽ बाजू। बउआ। बाबू। आ तऽ गलती हम कइए लेली आ गलती के परीक्षित कऽ रहली हन। एहन गलती अब हमरा से कहियो नहीं होतौ, बुझले? तोरा कहने छलियै भैंसी आने ला, तू लऽ एला मौगी के आँय? ओ किराया पर के सामान, किराया नहीं तऽ एलै आ किराया नहीं चलि गेलै। कोनो बात बुझलकै? ताहि दुआरे कहै है कि भाड़ा पर के सामान के कोनो गारंटी नहीं है। सब्सक्राइबर बाबू, हम गलती केली से केली, लेकिन अहाँ सब गलती नहीं करब। कोनो शादी विवाह के बात करबै ना तऽ ठोकि बजा कऽ करब। हयो जाय कतऽ छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहि भूलबै, ताकि कोनो भी वीडियो सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके। मैथिली देखा वाला समस्त श्रोतागण के हम ढोरबा प्रणाम कर रहल छी। हमर कोनो भी वीडियो अगर सबसे पहले देखेला चाहै छी तऽ हमर दोसरका channel YouTube channel Maithili drama company के सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू आ रोज देखैत रहू। धन्यवाद।